सम्पूर्ण आदरणीय श्रोता लोकनिके आइ कार्तिक पूर्णिमा, जकरा हमरा लोकनि सिद्धि पूर्णिमा सेहो कहै छी लोकनि, कार्तिक पूर्णिमा के सिद्धि पूर्णिमा एहि दुआरे जे एहिमे लोक सिद्ध होइ छै, एहिमे लोक गुण गुणमानी धनमानी के दुनू चीज एहिमे विशेष महत्व होइ छै। मित्र लोकनि, ओतबे नहि, खास कऽ कऽ कमलामे सेहो डुबकी लगाबऽके समय बहुत रास होइ छै, आओर जकरा एकटा विश्वास कऽ कऽ जे ग्रामीण देवता कहियौ, घरक गोसाइ कहियौ, तकरा लोक सिद्धि प्राप्त करै छथिन ओहिठाम। आ आइ हमसब जाहि जगह उपस्थित छी, खास कऽ कऽ जनकपुरोमे गंगा सागरके एकटा अलग इतिहास छै। हमसब दशरथ तालाब लछिया ओहूठाम किछु लोकसब डुबकी लेला हँ, किछु लोकसब अपन मनके बात हमरा लग रखता। आ तहिना एहि सब चीजके समेटैत, एहि सब चीजके जोड़ैत हमरा सबके बीचमे एकटा जे कही जे हम अहाँ ठेठी भाषामे कहै छी तऽ धामी ओझा, जे अपन खास कऽ कऽ अपन धर्म अथवा अपन देव पितरके रक्षा करैत गुणमानित करैत हमरा सबके बीचमे छथि। आ एहि कमलाके महत्व की छै, एहिके महत्व की छै, ताहि सब विषयमे हिनकासँ बातचीत करब। जय कमलेश्वरी महारानी। हाँ, अपने के बहुत बहुत स्वागत है। प्रणाम। हाँ, खास के नाम की भेलै अपने के? नाम हमर झगड़ू राम है। हम सब केना छी, हम सब धामी गुनी छी। मतलब कमला के आई सबसे पूर्णिमा काल दिन होइ छै, हमरा सबके धामी सबके स्नान पूजा करलक जी तालाब में, पोखरी में, चाहे गंगा सागर में, जहाँ भी जाउ जनकपुर में, एहि सब में हम सब गंगा सागर में स्नान करै छी जी, देवता सबके मनाबै छी, देवता सबके फूल पान से पान जी सब करै छी जी। आ स्नान केला के बाद में घरे गेल, घर गेला के बाद पूजा कैली, पूजा घर देवता के पूजा कैली, महाराज के पूजा कैली जी। एकरा बाद में अहाँके सोखा बाबू छथिन, सोखा बाबू, मीरा बाबू, गोविंद बाबू, बनी लुकेश्वरी, हनुमान, जितना 56 कोटि देवता छै ने जी, सबके हमसब पूजा करै छी, आवाहन करके हमसब स्नान करके। जी झगड़ू जी, जेना अपने कहलिए जे ई स्नान करै छी अपने सब, गंगा स्नान करै छी, एकर ई जकरा डुबकी लगबै छी अथवा कहलक जे कमला करा दही, एहिसँ कथी होइ है? जेना ककरो देवता उखड़ि जाइ है तऽ ओ देवताके सीधी होइ है? देवताके सीधी भेल, एकरा बादमे घर सुधार भए गेल, देवताके अपन सीधी भए गेल। ओहि दिनसँ स्नान केलाके बादमे गुण प्राप्त धामी गुणी जे बनी है से ओहि दिन आँख देलक, आँख देलाके बादमे धामी मतलब ई सत्य धामी है कि नहीं है, ई कते जानै है, एकरासँ जस लगतै कि नहीं लगतै, मतलब कमला केला के बाद है ई चीज था होइ। जी जी, कमला केला के बाद में ओकरा गुरु महाराज जे छथिन ने धामी, तो ओकरा अछल फूल देलक, घर गोसाई के पूजा केलक, एकरा बाद में आँख खुललक, धामी गुनी पक्के होइ छै पक्का। आ ई धार्मिक विश्वास जे धामी गुनी भऽ जाइ छै, जेनाकि केकरो कोनो चीजके चपेट लागि गेल अथवा कोनो बात भेल, चाहे घरे केकरो बिगड़ि गेल तऽ ओ फूल अक्षत देलक तऽ ओहिसँ नीक भऽ गेल। नीक भऽ गेल, बहुत अच्छा होइ, नीक भऽ जाइ। आ ई गोसाई खेलाइ है से केना बुझी लोक? गोसाई खेलाइ है तऽ ओकर जे धामी गुनी जब होइ छै ओकर मतलब सलामी देलाके बादमे सलामी से ठीक लग ओकर नाव ठेकान कहलक, हम सोखा बाबू छी, चाहे कारिक बाबू छी, बनी छी, लुकेश्वरी, हनुमान मेरा है ने, मतलब महारानी भगवती दुर्गा महारानी जे है ओकर सलामी धामी गुनी दै है। सलामी दे के ओकरा ठिकलाके बादमे ओकरा थाह लग जाइ है कि देह पर छाही जे परछाही अबै है ने देह पर आबै, ओहि द्वारा ओकरा जब भी अंश देह पर आयल ने तऽ बुझा गेल कि हाँ मतलब देवता अलै है देह पर। जा खास के एकटा चीज झगड़ू जी आरो पूछऽ चाहब जे ढकना लऽ कऽ जे खेलैत रही है, खास कऽ कऽ महिला सब जी, ई कथी रही? जी ढकना लेके जाइ ही ना तो फूलमत जे कहै फूलमत शीतला, दूगो महारानी जे है ना तो खप्पर जे बोकी ना, खप्पर बो के ओहिमे अंश रहै छै जी के बरन के महारानी के, आ उहे ढकना बोक के जे जाइ छी गंगा सागर में आ चाहे अथवा कमला महारानी में चाहे गंगा जी में, तो वो स्नान डुबकी जे मारी ही ना, तो जब जे डुबकी मारलक खपर लेके तऽ डुबकी गेल आ उ डुबकी द्वारा ओकरा मंत्र अबै छै आ सीधी प्राप्त होइ छै आ उ धामी बन गेल। ओ जे अपना देवता के अथी रही तऽ तेकर धामी बनी। जी हाँ। आदरणीय दर्शक लोकनि, एक दूटा बात हम आरो करब, जेना ई गंगा कमला कए बेर करऽ पड़ै छै? स्नान कए बेर करऽ पड़ै छै? गंगा कमला अहाँके कम से कम शुरू से कयलक ने तऽ 3 बेर जाय पड़ै एहिमे। जी। 3 बेर स्नान गंगा डुबकी मारी, गंगा जे छूटल फूटल रहल ने तो सभे मंत्र ओकरा सीधी प्राप्त होइ है। सीधे प्राप्त होला से बढ़िया धामी गुण। जेना एको लोक के कहब रही जे ई झूठे के ढोंग करे है, कते धामी नहीं है, एहि पर की कह चाहबै? झूठे के अखनी के दुनिया में तो अहाँ के सीना फाड़ के हनुमान जी लेखा बता देबै तैयो अहाँ के न मानत। ओकरा जे प्राप्त होइ छै बढ़िया हो गेल तो बढ़िया धामी गुणी मानलक कि फल्ला धामी बढ़िया है, आ जकरा अच्छा न भेल ठीक न भेल ओकरा कहलक कि कथू जानबे न करे। जी। आ खास कऽ के एहिमे कार्तिक कुम्हर के मेला सेहो लगै छै। जी जी मिलल। कार्तिक कुम्हर के मेला लगै छै। आइ सामा सेहो सेहो भसी। जी। सामा सामा भसती अहाँ के आई रात में, आई रात में 8 बजे से लेके 9 बजे के भीतर में सामा भसती। 8-9 बजे रात में कुर खेत में अपने के जे जोतल खेत होइ छै ओहिमे सामा भसी छै। आ खास कऽ के झगड़ू जी अपने समय दिलियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। आदरणीय दर्शक दिन, अपने सबके जानकारी कराबऽ चाहब जे हमसब प्रयास करैत रहै छी विभिन्न विषय वस्तु पर बातचीत करऽके लेल। आ ई कार्तिक पूर्णिमाके एकटा अलग महत्व छै। पूर्णिमा खैर सब पूर्णिमाके ओतबे महत्व होइ छै, लेकिन कार्तिक पूर्णिमाके जे होइ छै एकटा अलग महत्व होइ छै। आइ जे छै सामा जे खरना दिन सब बनै छै ओ अपनेके आइ सामा सेहो विश्राम करत। सामा जे छै आइ नैहरसँ सासुर जेतै। सामाके अपनेके एहिमे दालि चाउर इत्यादि डाला इत्यादि सब लऽ कऽ लोक भाइके फाड़ भरेलक, भाइयोके जे इच्छा भेल से उपहार देलक। आ तकरा बाद जे छै आइसँ कार्तिक पूर्णिमाके सम्पन्न हेतै। झगड़ू जी बहुत सुन्दर बात कहलकै जे सिद्धि प्राप्त होइ छै एहिमे। वास्तवमे हम काल्हिओ कन देखने रहियै, अपने सबके जानकारी कराबऽ चाहब जे दीवार स्थानमे जे अबै ओहिमे से पहिने सब जगह गोर लागि गेलै, दीवारके गोर लगै। झगड़ू जीके पुनः हम एक बेर जोड़ऽ चाहब। झगड़ू जी खास कऽ कऽ ई जे दीवार लऽ अबै तऽ कथी लऽ कऽ अबै? खास दीवार लग अहाँके जे अबै छी खपर लेके जे अभी ने फाड़ फूल भेल ने, लंग कसैली जब अहाँके फूल भेल तऽ दीवार स्थान गिराके हुनका पूजा कऽ के आ तब डुबकी लगाबै है गंगा जी में। गंगा जी में जी। आ फेर आइ एतै तऽ गंगा सागर में चाहे धनुष सागर में चाहे जेना अपने अइए नहेलिए तऽ तेहने कऽ कऽ लोक नहेतै। नहातै। जी जी। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। मित्र लोकनि, बहुत रास बातचीत केलहुँ हँ। खास कए कऽ हमसब सामाके विषय पर बात करै छलियै, सिद्धिके प्राप्तके बात करै छलियै, बहुत रास बातचीत केलियै। आब कनिक जोड़ऽ चाहब एकटा विषय आरो जे खास कए कऽ कमलेश्वरी महारानी जकरा कमला कहै छियै, ई अपनेके सबैला साइडमे लगै छै। कमलामे सेहो बहुत रास भीड़ हेतै आइ सेहो। आ जनकपुरमे गंगा सागरमे सेहो भीड़ छै। दशरथ तालाब विभिन्न तालाब सबमे भीड़ छै। हम बहुत रास बातचीत केलियै। आइके लेल एतबे। पुनः नया अंक नया विषय लऽ कऽ उपस्थित है। मुदा कार्तिकी पूर्णिमाके बहुत बहुत शुभकामना दैत सब गोटाके आ सामा चकेबाके सम्पूर्ण भाई बहिनके शुभकामना दैत हम विदा चाहब। विदा दिअ। जय सियाराम, जय जानकी जी, जय कमलेश्वरी माई।